केहन लागल ई गाँव घर आ केहन लागल ई सब? वाह, बहुत अच्छा, घूमे में बड़ी मजा लेकिन एले, जे कहियो। सच में? सच में। इहे तऽ छै शहर और देहात के अंतर। देखै छी कते नीक लागि रहल, हरा भरा पूरे हरियाली हरियाली चारू बगल लागि रहल। एगो बात बताउ अहाँके? की? इहे हरियाली अगर शहरमे माने रहै छै तऽ ओकरा छोपि छापि कऽ बना सोना कऽ पार्क बना दै छै। आओर देहातके पार्क जे रहै छै एकदम से खुले आम रहै छै, ताहि दुआरे लोक ओकरा वैल्यू नहि दै छै की। लेकिन जे मजा गाँवमे छै ने, ओ शहरमे नहि छै। से बात तऽ सहिए कहै छियै अहाँ। तब बोलू, आओर सब कहियौ। अरे, आओर सब तऽ देखते छियै अहाँ की। लेकिन जे कहियौ, अहाँके गाँवके ई बगीचा सब जे यऽ ने, रङ्ग बिरङ्गके फूलके बगीचा, आमके बगीचा, तितभाँटिके बगीचा, अरे जेन्ने नजर डालै छियै ने, हरा भरा हरा भरा, बहुत अच्छा लागैए। लेकिन शायद अहाँके नहि पता यऽ कि अहूँ हमरा बहुत अच्छा लागि रहल छी आओर मन ही मन हम अहाँसँ प्यार भी करै छी, लेकिन अपना मनके बात, अपना दिलके बात हम केना कहू? लेकिन समय एतै तऽ एक ने एक दिन हम जरूर बता देबै। अभी बतेबै तऽ कम एकरा मनमे दिक्कत भऽ जेतै, ताहि दुआरे ई राजके राजे रहऽ दै छियै। देखू, एगो बात पूछू? की? कहली कि अहूँ उएह कोचिंग पर किया ने एडमिशन करा लै छी जे कोचिंग पर हम पढ़ै छियै? आब कोचिंग पढ़िके कथी करबै? आब तैयारी करबै कोनो चीजके ने। जा, सॉरी। एकटा बात सॉरी हम अहाँसँ सॉरी पूछू? हाँ, बोलू। अहाँ जे मतलब बियाह करबै या कोनो लड़कासँ प्यार करबै तऽ केहन लड़का अहाँके चाही? हमे? हाँ। अरे वाह, की सवाल अहाँ पुछलहुँ हमरासँ। पहिलेके लड़की सब रहै, ओ सोचै छलै कोइ घोड़ा पर चढ़ि कऽ हमर राजकुमार अयतै आओर हमर हाथ थमतै आओर हमरा लऽ कऽ जेतै। आओर अभीके लड़की सब छै, हम नहि, कुछ लड़की, ओ सोचैत रहै छै जे कोइ गदहो, घोड़ो, कुत्तो, बिलाइ फॉर्च्यूनर पर चढ़ि कऽ अयतै आओर हमरा लऽ कऽ जेतै। आओर एहि जमानाके एगो हम छियै, हमर सपना सबसँ अलग छै। पता यऽ की सपना छै? अरे, हम चाहै छियै कोइ पायलटवला आबै, ओ हमर राजकुमार बनि कऽ आओर हमरा हाथ थामि कऽ एहि पायलट पर एकदमसँ उड़ा कऽ लऽ कऽ चलि जाय। अच्छा, यानी अहाँ कोनो पायलट से बियाह करै ला चाहै छियै ने? ताकि अहाँके सैर कराबे आसमान के। आसमान के, सही बात। अरे, नीचा के सैर तऽ बहुत केलिए, बस, ट्रक, गाड़ी, 4 चक्का, 8 चक्का, 12 चक्का, सब पर घुमलिए। लेकिन आसमान के सैर नहीं केलिए हन। ताहि दुआरे जब तक कोई पायलट वाला नहीं मिलते हमरा, तब तक हम शादी नहीं करेंगे। अच्छा, मान लियौ कि हम एक दिन अगर पायलट बनि जेबै तऽ? अच्छा। हमरा से अहाँ बियाह कऽ लेबै? जरूर, किया नहीं करबै? अरे, अखन अहाँ हमर दोस्त छियै की, लेकिन जाहि दिन अहाँ पायलट बनि जेबै ने, अहाँके यूँ हम हाथ थामब, यूँ लऽ कऽ घुमै लए चलि जायब। पगली, मजाक लेकिन अहाँ अच्छा कऽ लै छियै ने। तऽ अहाँ केना कहलियै जे हम पायलट बनि जेबै तऽ हमरा से करबै बियाह? कियाकि अहाँ ने कभी पायलट बनि सकै छी, ने हम अहाँसँ बियाह करि सकै छी। देखू, हँसी मजाक बहुत भेलै। सच हम कहै छी, अहाँ तऽ हमर दोस्त छी, लेकिन सचमे हमर यही सपना छै जे कोइ पायलटवला आबै आओर हमर हाथ थामि कऽ ओ अपन राजकुमारी बना कऽ हमरा आओर आसमानके सैर कराबै, हम ओकरेसँ शादी करबै। सच। सोच तऽ हमरो बहुत बड़का है, लेकिन की करू, हम प्यार अहाँसँ करै छी, लेकिन मनके बात हम बता नहि सकै छी। जब अहाँके पसन्द है कि एकटा पायलटसँ हम बियाह करब, तऽ हम एक ने एक दिन जरूर अहाँके सपना पूरा करब। आ जाहि दिन हम पायलट बनिके अयबै ने, ताहि दिन अहाँसँ अपने आप हम हाथ माँगि लेब अहाँके घरके लोकसँ आ कहि देबै कि एकर हाथ हमरा हाथमे दऽ दिअ, आ तब हम अपन प्यारके इजहार करब ओहि दिन, ओ भी गुलदस्ता लऽ कऽ। किछु भेल की? नहि, किछु नहि, बस कहली कि कनि हमरा जाय पड़तै, बेंगलौर जेबै। अच्छा, बेंगलोर किया जेबै अहाँ? कनि तैयारी करै लए जेबै पढ़ाइके ने। हाँ। ओतऽ जेबै अच्छा बात पढ़ाइके छै। तैयारी करबै। देखियौ, अच्छा बात छै पढ़ाइ लिखाइ करना, और जहाँ भी जाय पड़े जाकर तैयारी करू, कियाकि पढ़ाइके अलावा ने अभीके समयमे कोइ चीजके वैल्यू नहि छै। जिन्दगीमे सब कुछ सब कोइ लऽ लै छै, लेकिन एक शिक्षा ही एहन चीज छै जे केओ नहि लऽ सकै छै, केओ नहि छीन सकै छै। अच्छा ठीक छै, तऽ चलै छी की? ठीक छै। अपन ख्याल राखब, हम बहुत जल्दी अहाँसँ भेंट करब, मुलाकात करब। की सुनू, हमरा लए अहाँ टेंशन नहि लेब, लेकिन एगो बात कहूँ, अरे अहाँ चलि जेबै तऽ फिर तऽ हम अकेला भऽ जेबै, तब हम केकरा दोस्त बनेबै, केकरा सङ्गे घुमबै फिरबै, केकरा सङ्गे शेयर करबै? अरे कोई बात नहि, घर परिवारके लोक सब है ने, बस भऽ गेलै। की ठीक अहाँ छै तऽ ख्याल चलै छी। राखब अपन, ठीक ने? हम तऽ हँ गाँव हँ घरमे रहै छियै तऽ हमरा कोन टेंशन छै। बाहर परदेश अहाँ जेबै, अहाँ अपन ख्याल राखब, कियाकि परदेशमे सुनै छियै केओ केकरो नहि होइ छै। अच्छा चलू ठीक छै, तऽ हम चलै छी, ठीक छै। लेट भऽ गेल, बाय बाय। देख, खाना बनैलहुँ हन केना कऽ। हमर धछिया जे छै दियादनी, भरि दिना पलङ्ग तोड़नी पलङ्ग तोड़ैत रहै छै, आ तेहन केलकै हन हमर दियोर, ओकरा टीवी लगा देलकै हन आ भरि दिना लगै छै ने टीवी सिक्का पर चढ़ि कऽ एकदम देखै छै। कहै छै कि बाप जिनगी तऽ देखल नहि छै, आ अखन एलै ने तऽ ससुरारिमे अथी करै लए आ नौकरनी छै। मगर तूहो दियादनी छी, तोरो आधा काम करैके छौ। नहि तू हमरा पूरा करबी तऽ आधा काम कर। हम बड़की छियै से एते खटै छी, आ धछिया हमर दियादनी लगै छै केना बड़का जे महारानी हमरा नौकरनी बना देलक हन। एक रति लाज शरम नहि होइत रहै छै निराशीके, बाप खौकीके, बाप टूरीके। आँय, कहनी धैने छै, घुनाठी धैने छै, आ को ने काम करैके नाम लैत रहै छै। देखो आ केना छै घरमे पड़ल। जान जिगर भाभी तुझे पास बुलाऊं। जा किया हमर भौजी गरमायल छै एकदम से? केना नहि गरमायल रहबै? एगो अहाँ जाउ टूट करै लए जेने तेने, अच्छा, अच्छा। आ एगो जे छै से छोटकी भौजाइ जे यऽ से पलंग तोड़नी बे अखन तक देखियौ रूम से नहि निकलै छै। आये भौजी। आँय? एकटा काम नहि करै छै। ये एक छोटकी। भोरे से सब काम कऽ कऽ हम खाना बनेलहुँ हँ, तब या बसिया घर रहे। आये अहाँ अंगना घर के किया नहि काम करै छियै जे बड़की भौजी असगरे काम करै छै? आँ, हम भौजी टूट करे लए नहि गेल रहियै, पता है अहाँके कतऽ गेल रहियै? कतऽ गेल रहियै? मंगला से भेटाय लए गेलियै, हमर दोस्त नहीं है, हाँ। ओकरे से। उ बाहर गेलै है ना पढ़ाई के तैयारी करे ले, अच्छा। ओहे बोलेने रहे जे हम जा रहल छियै तऽ सब दोस्त सबसँ मिल ले, तऽ हमरो से भेटेले। चलू चलू, बहुत बढ़िआँ। लेकिन दोस्त तऽ अहाँके सएगो मे एगो यऽ, बड़ नीक जे हर कदम कदम पर अहाँ साथ से दै छै। साथ दै छै, आओर हर वर्ड जे छै से अहाँ से पूछि कऽ करि रहल छै। सही बात छै। देखियौ, स्कूल के अंदर ना यानी हम ही दुनू एहन छलियै विद्यार्थी जे एक दूसरे के सपोर्ट में रहै छलियै। उएह ने, देखियौ जेना विद्यार्थी भेलियै, जेना सब भेलियै, तेना घरमे अहाँके दूगो भौजाइ यऽ, तऽ ई तऽ नहि छै जे एके गो जे छै से तिल तोड़ैत रहतै आ एगो जे छै से पलङ्ग तोड़ैत रहतै, जेनाकि हैया हैया बड़का पलङ्ग तोड़नी। कोन उल्टन कऽ देलियै, एकरत्ती झाड़ू मारि देलियै तऽ सुनो हमहूँ भौजी, तऽ झाड़ू मारि अहाँ छोट भौजी छियै, अहाँ छोट भौजी छियै, अहाँ घर के करबै, बड़की भौजी बाहर के नहि एते आटा खाली सानि कऽ राखि देलक हन बुच्ची, की कहूँ, आ सारे चीज हम कयलहुँ, तेहन धचिया छै। अच्छा कोई बात नहीं, हमरा बुते नहि हेतै। हमर से एहि बेर आबै छै तऽ हम कहबै जे हमरा रे मर्दाबा आधा जा, कर। जा, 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 जा। नहि हेतै तऽ एतऽ से ना कऽ टाट लगा देबै, हम नहि रहबै आब। देखू, टाट फाट तब लागत जब हमर बियाह भऽ जायत। हमरा बियाह केला के बाद अहाँ दुनू दियादनी जे से करै तऽ हम बर्दाश्त करै छै, तऽ हम बर्दाश्त करै वाली। अलग भऽ जायत, भऽ जेबै ओहि लए की? अच्छा, चलू, खाय लए दिअ, हम खाय लए दिअ, बर्दाश्त करै खाय वाली। लए दिअ। आँय, एहि गछिया के बात पर दाइ गे दाइ, माथा रे हमरा काम के करै गारि नहि देल करू से कहि दै छी। केना ने हम गारि देबै? खाना निकालऽ, बज्जर खसा देबै। बंका बेर। आब हम छोड़े वाला नहि, हमरे नाम छै ललमुनिया, हम किया छोड़बै? हाँ, हमरा पता छै अहाँके नाम छै जाउ अहाँ। ललमुनिया, अहाँ देखा देलहुँ पूरा दुनिया। हाँ जाउ, अहाँ पैर हाथ धो लिअ, हम खाना निकालै छी। पैर हाथ धो? हाँ। अच्छा कोई बात नहीं, कोई बात नहीं। जब देख तभी दुनू लड़ते रहे। ओ पायलट, बाय बाय, टाटा, जा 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 जा, जा। आ ई पीछे जा रहल छै, देखै छी पीछे जा कऽ। टाटा, बाय बाय, टाटा। ला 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 ला। अरे आपको दिखाई नहीं दे रहा है, नीचे देखकर चलिए ना। अरे दिखाई तो दे रहा था, एक्चुअली बात क्या था ना, जो प्लेन जो उड़ रहा था ना उसको टाटा बाय बाय कर रहे थे, इसीलिए नीचे नहीं देख रहे थे। आप ही उड़ा रहे थे प्लेन क्या? हाँ, अब प्लेन हम ही उड़ा रहे थे। सच में? हाँ, अरे अभी ट्रेनिंग चल रहा है ना राजनगर में, अभी जो है प्लेन उड़ाने का ट्रेनिंग चल रहा है। अच्छा? वही उड़ा रहे हैं अभी। ओ my God, हमको ना बहुत अच्छा लगता है, यानी प्लेन उड़ाने वाले। सुनिए ना। कहिए ना, कहिए ना। क्या आप मुझे सैर करा सकते हैं? क्यों नहीं, क्यों नहीं। सच में? अरे आप कहेंगे आपको सैर ना कराऊं, ऐसा हो नहीं सकता है। तो फिर देर अरे किस बात आपको तो की? बैठा करके लंदन भी ले जा सकते हैं, अमेरिका भी ले जा सकते हैं। अच्छा, इतना लंबा रूट? हाँ। तो फिर चलिए ना जल्दी। चलिए चलिए। अरे बाप रे, मजा आयल अहाँ के? मजा एकदम से बुझू के पूरे मजे मजा चले। एगो बात पता है अहाँ के? कोन बात, कोन बात? ऊपर से जे नीचा तकिया है तो चीटी समान सब इंसान सब दिखाई चले ना। काफी ऊंचा रहते हैं ना हम लोग। हाँ। अच्छा खैर वो सब छोड़िए और चलिए हम अपना भाभी लोग से आपको मिलाते हैं। चलिए चलिए। एना के जे छै से अहाँ चिमटा लगा लियौ ने, केना ढीला लगेने रहै छै आ पूरा गर्दन पर लगैया केस पड़ि जाइया। की करिए तऽ ढीला भऽ जाइ छै, यदि सुतै छियै ना। काल्हि खिना जे बनेने रहियै तरकारी रोटी, हाँ। ओहोमे केस पड़ल रहै, ताहि दुआरे एना के बान्हि लेबै। देखै छियै हमसब केहन के, देखियौ देखियौ बान्है छियै ने, एनाही के तऽ बान्हि। हमरा नहि होइ छै ओना, ई ताहि दुआरे। कानो वाला ढीला भऽ गेल ये, ठीक से अहाँ करू ने। ई ढीला भऽ जाइ छै, की करू, तल्ले छै अथी ने, ओहि दुआरे। बौआ लेकिन बड नीक मानलक अहाँके हमर दियोर ये, कतेक सुन्दर अहाँके कान वाला एहन देलक ये, देखियौ नीक लागैया। तब आइए हिनका आनि देखै छियै। भाभी जा। देखियौ ने के एलखिन। ई के छै दीदी? के छथिन? ये गोर मेरी लागै बात मेरी बड़ी भाभी है। गोर लगै छी। अच्छा पहिले पहिले ऊपर के आउ, ऊपर छै बुच्ची? ऊपर आउ। बोलिए ना। बगल से एहि पर बैठू। ई ना, हाँ। एहि पर बैठू, एहि पर बैठू। ई हमर दोस्त छथिन, दोस्त? प्लेन उड़बै छथिन। प्लेन उड़बै छै? की कहलियै? अभी पायलट का ट्रेनिंग चल रहा है, प्लेन उड़ाने का। हाँ हाँ। यानी पायलट अहाँ उड़बै छियै? हाँ हाँ हाँ। ओतबी ने भौजी, अरे हमरो बैठा के उड़ा के लऽ के एलखिन हन। की कहै छियै? एने आउ, एने आउ। हाँ। ई कतऽ भेटल ई लड़का ये? तखन अहाँ घर घुसि गेलियै ना, हम वही प्लेन के पीछे पीछे टाटा बाय बाय करैत जाइ छलियै, इहे लऽ कऽ जाइ छलखिन प्लेन, आ इहे बगल में गिरेलखिन ना, ई आबै छलखिन, अचानक दुनू टकरा गेलियै, जेना फिल्म में हीरो हीरोइन टकराइ छै ओहिना। काय माय गे। बुच्ची, हम ताहि हिनकरा दुआरे कहलियै ना, आ यार ताहि दुआरे अहाँ भागि गेल छलियै ना, हम अहाँ खोज छलियै। हे सुनू, हम तऽ सुनबे करै छलियै आ देखबे करै छलियै, लेकिन आइ तऽ आँखिसँ देखलियै पायलट के ड्राइवर के। रुकू, रुकू, आब तऽ ए, आप ही का घर है ये? हाँ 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 हाँ, हमरे घर छियै। हम बड़ भेलियै आ ई हमर छोटकी दियादनी भेलखिन आ ई हमर ननैद भेलखिन। ओ दो भौजाई हुआ आपका ना? दो भाई और एक बहिन। भाई साहब कहाँ रहते हैं? बाहर में छथिन, दिल्ली में। ओ आ छोटका दियोर हमर पंजाब में छथिन। ठीक। आ सास ससुर नहि छथिन तऽ की करियै, वएह घर केना बनेबै, वएह दुनू भाय मजदूरिए कऽ कऽ छथिन, केना हुआ केना केना कऽ कहलखिन एक पैसा कऽ कऽ हमरा ननैदके शादीमे लागथिन। ओहिके बाद घर द्वार बनतै की? अरे हमको तो इनसे मिलकर बहुत खुशी मिला, हमको बहुत खुशी मिला। खुशी? हाँ, हमरा ननैद छेबे करे। अब ना बैठा के घुमाए हैं प्लेन में। चलू चलू। हसमुख छै, देखै छियै हमेशा दाम। हाँ, भागे से भागे से। आप भी मुझे बहुत अच्छे लगते हैं, क्योंकि आप जो प्लेन उड़ाते हैं, प्लेन उड़ाने वाले मुझे बहुत पसंद पड़ता है, क्योंकि बचपन से मेरा ख्वाहिश था जो प्लेन उड़ाएगा ना उसी से मैं शादी भी करूंगी। ओ ई बात जे अहाँके ख्वाहिश एते बड़ा सपना देखै छी से जानै छियै जे प्लेन उड़ाबै वाला के कतेक दहेज लै छै, ओतेक भाई के यऽ जे ओहन वाला बियाह अहाँके करत। भाउजी, जरूरी नहीं छै जे हर प्लेन उड़बै वाला ना दहेजे मांगै छै। अरे ओहो में कोई न कोई दयालु होइ छै जे सिर्फ लड़की चाहै छै और लड़की से प्यार करै छै और लड़की से शादी करै लए चाहै छै। उ कोन हेतै अहाँके? हम हैं, हम बिना पैसा का शादी कर देंगे आपके ननद से। की की कहै छियै? बहुत बहुत धन्यवाद। अहाँ मजाक एक गरीब के अरे मजाक आपकी नहि ननद तो उड़ाबू। मेरे दिल में बस गई है। अच्छा। हाँ, एक दूसरे को जो है 2-4 घंटा में जाने पहचानने लगे। हाँ से अब हम चाहते हैं कि से इनसे तऽ शादी एको कर रति लें। तऽ सही में शादी करबै? हाँ। झूठ नहि ने बोलै छियै? कैसी बात करती है, इससे शादी हम करेंगे। हाँ तऽ ई ने मजाक में हमरा सब दुनू दियादनी के उड़ेने रहब। ऐसा नहीं बात है, ऐसा बात नहीं। कहिए कहिए, कोई दिक्कत? नहीं नहीं नहीं, कोई दिक्कत नहीं। सच में आप हमसे शादी कीजिएगा? अरे जैसा आप चाह रही थी मैं वैसा ही किया। सच में? अरे कोई तो होगा मेरा ख्याल रखने वाली। एक बात बताएं? कहिए। जैसे मेरे हाथ पकड़ के ना आप प्लेन में बैठाए थे, उसी समय पता है मेरे मन में कुछ कुछ होने लगा और उसी समय मुझे आपसे प्यार हो गया। अरे हमको भी आपसे प्यार हो गया है। अच्छा। इसलिए चाहते हैं कि आपको किसी भी हाल में ना छोड़ूं। सच में? शादी कर लूँगा तो दोनों आदमी एक हो जाएंगे और खुशहाल से हम लोगों का जिंदगी बीतेगा, समझे? तो फिर देरी किस बात की? भाभी से हाथ मांग लीजिए मेरा। भाभी जी। हाँ, बस कहियो। आप लोगों में देर है, कब मतलब? शादी रचा रहे हैं वो डेट फिक्स कर दीजिए, बस शादी हो जाएगी। देखियौ ओ डेट तऽ फिक्स जे छै से कतहु एहन लड़का हेतै, अहाँ कहै छियै भऽ सकै छै जे आइ शादी कऽ कऽ लऽ जेबै आ 2-4 दिनमे फेर 2-4 महीनामे अहाँ हमरा ननदिके धक्का मारि कऽ भगा देबै, तब तऽ हमर कतहुके जे छै से इज्जत मान नहि अरे कैसी रहतै। बात करती हैं आप, कैसी बात करती हैं? हम ऐसा वैसा लड़का नहीं है। केना ओना देखै छियै कतेक गाँवमे एहन एहन होइ छै। भाभी भरोसा रखिए हम अरे पर, एने ओने भरोसा लड़का अगर दुनिया में अगर एगो गुंडा बनि गेलै तऽ की साधु नहि छै? छै कि नहि छै? तहिना लेकिन अगर एगो- हमर तऽ हमर देखियौ माँ नहि यऽ, लेकिन माँके दर्जा तऽ भौजाइए देत, तऽ ताहि दुआरे हमर जी थोड़ा अथी होय। भौजी हाँ, बोलू। टेंशन लैके कोई जरूरत नहीं छै। हम जते पहचानै छी हिनकरा ओते अहाँ सब अभी नहीं पहचानलियै। हम रोम रोम में हिनकरा बैस गेल छी। अच्छा तब तऽ हमर ननदिके अहाँ पसन्द छी, अहूँके हमर ननदि पसन्द यऽ, हाँ, हाँ। तऽ आगे जे छै से केना की दान दक्षिणा लेबै ओते तऽ हम जे छै से अरे नहि सकै वाला कुछ भी छी। नहीं लेंगे, एक साड़ी पहना दीजिएगा विवाह वाला, अब बस दोनों आदमी जो है जयमाला कर लेंगे, विवाह हो जाएगा। भाई ई तऽ लगैया जे ऊपर वाला अहाँ पर दयाल भऽ गेल, ताकि देलक। एतेक सुन्दर जे छै से बिना खोजल और बिना जे छै से देखल सुनल एहन सुन्दर लड़का अहाँके मिल गेल। भाभी ई सब किस्मत के खेल छै। सही कहै छियै, सही कहै छियै, सही कहै छियै। अरे जे हमरा बचपन से सपना छलै ना, आइ ऊपर वाला हमरा ओ सपना पूरा कर देलकै। ठीक छै बा, कहलियनि कि जे आब तऽ हमर ननदोसि हथिन तऽ मेहमान होइवला मेहमान, कहलियनि तऽ बात आगे बढ़ाथिन आ हेतै तऽ एही बीचमे जे छै शादी भऽ जेतै। हम अपनो घरवलाके फोन करै छियै, देवरके फोन करै छियै, सबके बोला लै छियनि आ ई 2-4 दिनमे भऽ जेतै शादी। हाँ, चाहे ठीके घर पर कहै करथिन शादी या नहि तऽ कोनो मन्दिरमे कहथिन तऽ ओतऽ करथिन, या कोनो होटलमे कहथिन, जतऽ कहथिन। होटलमे तऽ लागि हमसब नहि छी, ओते दीदी नहि सकबै। होटल में कथी करे ला जेबै? होटल में शादी बुक होइ छै, शादी वाला होटल, तऽ ओहिमे तऽ नहि हेतै, तऽ की करथिन घरे घरे पर? अब वो जहाँ करथिन। हाँ तऽ जेना अहाँ कहबै मेहमान। हमारा विचार है कि मंदिर में जाते हैं। हाँ। आ भगवान को साक्षी मानकर वहीं जो है बहुत सिंदूर हाँ, दान तऽ कर देते। हमरे दिल के बात भेलै ना, हम सोचै छियै मंदिर में। हाँ, ये। पाहुन के कहि देलखिन। ज्यादा ताम झाम करने की जरूरत नहीं है। अरे आपको भी खर्चा लगेगा ना, टेंट लगाइएगा, बाजा भी लगाइएगा, डेकोरेशन लगाइएगा, खाना पीना बनाइएगा, बाराती आएगा, खर्चा लगेगा। हाँ, सही हम तो बात। चाहते हैं खर्चा आप लोगों को ना हो, ऐसा विवाह करें। तऽ कहलियनि ठीक कि छै। जे कनि चलथिन नाश्ता कऽ लेथिन, चाय पी लेथिन आ तब जैथिन। चलथिन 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 रू, चलथिन। देखिए अरे आप तो आना जाना लगले रहेगा ना, आएंगे तो किसी दिन पी लेंगे। दाइ कनि चाय आरके नाश्ता आर दऽ दियौ ने, कनि आओर दिल मिल जेतै तऽ शादीमे कठिन नहि हैत। भौजी ओ अहाँके लए चिंता करै छियै, हम अपन मीठा मीठा चाय एहन पिया देलियै ने जो जिंदगी भर याद रखी। सही। चलते हैं भाभी। अच्छा जाइ छथिन तऽ ठीक छै, नीके रहथिन, नीके रहथिन। देखियौ एखन तऽ गोर लगाइयो आर नहि हाथमे रहै। अरे रिश्ता जब हो जाएगा तो गोर लगाई दे दीजिएगा। अच्छा ठीक छै। चलते हैं। ठीक है तो अब कब मुलाकात होगा? देखिए इंडिया से जब प्लेन उड़ाएंगे ना तो नेपाल में जाकर लैंडिंग करेंगे। अच्छा। और वहाँ से वापस आएंगे तो शादी रचाएंगे दोनों आदमी। सच है? हाँ। अच्छा टोटल बता दीजिए कितने दिन के बाद मेरी शादी होने वाली है? परसों तक आ जाएंगे, 3 दिन। 3 दिन? हाँ। सच है? सच में। अब हमको तो आपके बिना रहा नहीं जाता है। लेकिन अरे छोड़िए ना, लेट हो रहा है, लेट हो रहा है। Bye bye. Bye bye bye. दाइ हाँ भाभी। आब चलू, आब हमहूँ सब जे छै से अहाँके शादीके बात सबटा जे छै से ओरिया लै छी। भाभी, सुनू ने। अहाँके भाईके फोन करै लए जाइ छी। सुनू ने। हाँ बोलू ने। कहलखिन जे हम परसू तक आबि जेबै। परसुए तक? हाँ, आब शादी भऽ जेतै तऽ जते जल्दी हुए सब चीज ओरिया लिअ। ठीक छै ये छोटकी, हाँ। अहूँ जे छै से अपना घरवला के फोन कर दियौ, हमहूँ जाइ छियै फोन करै लए। चलू। ला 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 ला। आइ हमर वर्षोके सपना जे है साकार भऽ गेलै, किएकि हमर लवर कहै छलै जे हम बियाह ओकरेसँ करबै जे हमर जे पायलट रहतै। आइ हम पायलट बनि गेलियै, आइ ट्रेनिंग दऽ के एलियै, पूरा हमर ट्रेनिंग आइ सफल रहलै। वाह, आइ जे ओकरा ई खुशखबरी सुनेबै तऽ कते ओ खुश भऽ जेतै, मन ओकर गदगद भऽ जेतै, खुशीसँ ओ पागल होतै आ झूम उठतै। जाइ छै खुशखबरी हम अपन डार्लिंगके सुनाबैके लेल, अपन लवरके सुनाबैके लेल। ला बोला लेलकै हमरा, कहलकै मिलै लए आबै छी, मिलै लए आबै छी। पता नहि कतऽ हमर दोस्त रहि गेलै। जरूर ओ हमरा लए मिठाइ उठाइ खरीद कऽ लऽ कऽ आबैत हेतै, ताहि दुआरे लेट लागि गेलै एकरा। ला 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 ला, आबि गेली। वाह, पता ये एकटा सरप्राइज अहाँके दै के, खुशखबरी सुनाबै के है। अच्छा। हाँ। अहूँ के हम खुशखबरी सुनबै वाला छी। अच्छा। हाँ। तऽ सबसे पहिले अहाँ कहू अपन खुशखबरी। ना, सबसे पहिले अहाँ अपन खुशखबरी कहू। अरे हम कहबै, पहिले अहाँ अपन खुशखबरी कहियौ ने। नहि, अहाँ कहियौ ने। हम कहबै बादमे ने, अहाँ कहू ने की बात छै, की खुशखबरी छै, हमहूँ तऽ जानिए। हमर खुशखबरी जानऽ चाहै छियै? हाँ, हम जानै चाहै छियै। पता है जे हमर सपना रहै ने बचपनसँ, ओ सपना हमरा पूरा भऽ गेलै। अच्छा, कोन सपना? हाँ बुझि गेली, बुझि गेली, इहे सपना ने जे कहने रहियै? एगो पायलट वाला ने हमरा भेटैले, और ओकरा से भेटाइते हमरा दुनू के एकदम से प्यार भऽ गेलै। प्यार? प्यार अहाँके भऽ गेलै ओकरा से? हाँ, प्यार भऽ गेलै। आय हेलो, कहाँ खो गए? नहि, कुछ नहि। और कथी सब भेलै? प्यार भऽ गेलै, और प्यार जे छै ने रिश्तामे बदलि गेलै। अच्छा। ओकरा हम जहिना लऽ कऽ गेली भाभी सबसँ मिलाबै लए, भाभी सबसँ मिल कऽ और शादी तक के तय करि देलकै। पता है ओतबी नहि, ओ हमरा ने प्लेनमे बैठा कऽ पूरा घुमेलकै, जे कहियौ, लेकिन बहुत मजा अयलै घूमयमे। ऊपरसँ जब नीचा देखियै ने तऽ इंसान सब एते एते गो चिट्टी जकाँ लागै छलै। घर सब जते बिल्डिंग सब छै बड़ा बड़ा, सब एकदमसँ लागै झोपड़पट्टी जकाँ नजर आबै। नीचामे तऽ घुमबे करै छलियै, लेकिन ऊपरमे पहिला बार पूरा घुमलियै। अरे वाह, बड़ा मजा अयलै। लेकिन पता यऽ ओतबे नहि, अरे वाह, ओकरा तऽ हम एते दिलमे समा लेने छियै, एते दिलमे बसा लेने छियै, आ ओ हमरा बसा लेने छै, जहाँ तक कि शादी भी तय भऽ गेलै। 3 दिनके बाद ने ओ घुमि कऽ अयथिन, तकर बाद हमरा तीन दुनूके शादी भऽ जेतै। मुबारक ये शादी अहाँके। एगो बात, हाँ सॉरी सॉरी, भुला गेलियै। अहाँ कुछ कहै वाला छलियै खुशखबरी, बताउ ने अहाँके खुशखबरी की यऽ? नहीं, बस कुछ नहीं। बस कुछ नहीं? हाँ। नहीं देखो, हमरा से चीटिंग नहीं, अहाँ कुछ कहै वाला छलियै, बोलू ना। कुछ नहीं, बस इहे कहै छलियै कि बस हमर पढ़ाई खत्म भऽ गेलै, हम ट्रेनिंगमे गेल छियै, ट्रेनिंगमे हम सफल रहलियै, बस। अच्छा। आओर कथी कहू। पास भऽ गेलियै? हाँ, पास भऽ गेलियै। आब केकरा हम कहिए अपन मनके बात, दिलके बात, कि आइ हम पायलट बनि गेलियै। हमरा मनमे जकरा प्रति प्यार छलै, मोहब्बत छलै, जे अपना मनमे छुपा कऽ रखने छलै कि आइ नहि काल्हि हम एक अपना दिलके बात, मनके बात एकरा कहबै कि हम एकरासँ बहुते प्यार करै छियै। लेकिन आब कहैके मौके नहि रहलै, कहैके ओ दिने नहि रहलै, किएक तऽ ई तऽ आओर ककरो आओरसँ प्यार कऽ चुकलै। सहीमे कहै छै कि जे भी इंसानके मनमे रहै, दिलमे रहै, तऽ तुरन्त कहि दैके चाही, नहि तऽ ओकरा जिन्दगीमे आओरो दोसर कोइ चलि आबै छै, जेनाकि एकरा जिन्दगीमे चलि अयलै आ ई बहुत खुश छै। ई बात अगर एकरा एखन कहबै तऽ एकरा दिलपर चोट लगतै, पता नहि नाराज भी भऽ सकै हइ। ताहि दुआरे ई राजके राजे हमेशा बना कऽ रखबै। ताहि दुआरे कहै छै, किसी से तुम प्यार करो तो फिर इजहार करो, कहीं ना फिर देर हो जाए, कहीं ना फिर देर हो जाए। आइ देर भऽ गेलै आओर किसी आओर की अमानत भऽ गेलै। खैर, हमर की छै, कोई बात नहीं। हेलो, कहाँ खो जाइत रहै छी अहाँ? कुछ नहीं, बस। आँय? पता यऽ बहुत दिन भऽ गेलै अहाँके भाभी सबसे भेंट केला। अच्छा। हाँ, चलू तऽ ना। सोचै छियै कि कनि भाभी सबसे भेंट कऽ लेती तऽ नीक रहितै। वाह, चलू एहे बहाने कम से कम हमरा घर पर अहाँ चाय नाश्ता भी कर लेब, भाभी सबसे भी भेंट भऽ जेतै। चल। अच्छा ठीक छै, चलू। एहन नीकसँ जे छै से पेंटिंग कयने रहियै देवालमे, कहलियै हमरा ननदिके बियाह हेतै तऽ ओहिमे सब नीक लगतै, सर कुटुम्ब अयतै तऽ देखैमे। से कते झोल झकर भऽ गेलै हन। आ देखियौ, आँय, राजा जनक जी के एके बेटी सीता, एके बेटी सीता, सेहो बेटी के रघो नेने जाई गे माई, सेहो बेटी के रघो नेने जाई गे माई। आबयो बाजनिया भैया, बाजा बाबा जादी, बाजा बाबा जादी, सीता बेटी के लगाना उताहुल गे माई, सीता बेटी के लगाना। भाभी, लगन उताहुल कर लिया हमरा। भाभी, देखियौ, मंगा लेलियै। प्रणाम। अच्छा, एकरो ट्रेनिंग ना सफल भऽ गेलै। एहि पर बैठू, बैठू, एहि पर। बैठू बैठू या बौआ, एहि कुर्सी पर बैठू ने। नहि नहि, कोइ बात भाभी, नहि। अपने घर छै, कोन टेंशन छै, कोन दिक्कत छै? केना की केना बात छै? एना? कथी के तैयारी चलि रहल छै? यौ, ई आँय? बात। बड़ा शादी विवाह के गीत गाबि रहल छी। हाँ बौआ, की करियै, शादी विवाह के घर छियै तऽ साफ सुथरा करै छियै। आब सरो कुटुम्ब सब जे घड़ी ने से घड़ी सब पहुँचतै। अच्छा। तऽ आब साफ सुथरा तऽ करैए पड़तै ने। हाँ हाँ, से तऽ छैहे। कहलहुँ कि जे अपने कतऽ रहै छियै? कुछ नहि, बस ट्रेनिंग खत्म भेलैए तऽ सोचलियै कि सब परिवार से, घर परिवार से मिल लू, भेंट मुलाकात कऽ लू। अच्छा, पढ़ाइ लिखाइ। हाँ हाँ। बड्ड नीक कयलहुँ जे अयलहुँ। आब तऽ ओनाहितो जे छै से बुझियौ शादी विवाह के घर छियै। देखियौ, देखियौ, हियाँ पर बैठल छियै। छोटको के भजे। गोर लगै छी। खुशी खुशी रहू। जा, के छथिन रे? मंगल। ओ मंगल। हमर दोस्त। अच्छा, कोई बात नहीं छै, बाद में बात करब। कपड़ा वाला आयल छै, चलू ना, कपड़ा कोन जी बुझिए, महंगा जाउ लेबै, जाउ जाउ साड़ी के लेबै, लिए बियाह के दिन आ पड़ल नापो दै के छै, बढ़िआँ से नाप आर दऽ देबै ओनी। ठीक छै, ठीक छै, आब हो। चलू चलू। जा। जल्दी, हम इएह दुआरे आयल छलहुँ बोलबै। की कहूँ बौआ, तब आओर आगे बात बताउ ने जे की सब भेलै। हमरा जे छै से मनके बात नहि बतेलहुँ। पढ़ाइए करलियै, लेकिन बहुत अहाँके टाइम लागल, बहुत दिन पर एलियै यौ बौआ। भौजी, की कहूँ, अहाँके ननदके सपना छलै कि हमरा से जे भी बियाह करतै ने, ओ लड़का पायलट रहैके चाही। तऽ ओकर सपना पूरा करैके लेल हम पायलट बनै गेल रही बेंगलोर। आइ देखियौ, आइ तऽ हम पायलट बनि गेलियै, लेकिन अहाँके ननद केकरो आओर अमानत बनि गेल। ई की बाजि रहल छियै बौआ, हमरा ननदिके सपना? सही बात कहै छी भौजी। एक्चुअली बात ई है कि ओकरासँ हम मन ही मन दिलसँ ओकरा चाहे लगलियै छल, ओकरासँ प्यार करे लगलियै छल, मोहब्बत करे लगलियै छल, लेकिन अपन दिलके बात हम ओकरा नहि बता पबै छलियै। कहै छलियै जहिया समय एतै तहिया बता देबै, लेकिन देखियौ, आइ देर भऽ गेलै आओर अहाँके ननदके प्यार केकरो आओरसँ भऽ गेलै। ताहि दुआरे ई राजके राजे हम बनाके राखि लेलियै। बौआ, एकटा बात सिर्फ हम अहाँके कहै छी भाभी, हम एकरासँ बहुते प्यार करै छी, बहुते। एकरा बिना एक पल भी हम नहि रहि सकै छी। पता है, एकरे दुआरे हम पायलट बनै गेल छलियै कि हम पायलट बनि के एबै, आइ हम खुशखबरी सुनाबे आयल रहियै, लेकिन ओ सबसँ पहिले वही अपन खुशखबरी सुना देलकै। बौआ, ई बात अहाँके जब छलए आ मोनमे चलि रहल छलै तऽ एक लाइन तऽ हमरो जे छै से कहि देतियै रऽ। भायके तऽ फोन नंबर अहाँके रहबे करए। आँय, कमसँ कम हमरा घरोवलाके एक कल फोन कऽ कऽ कहि देतियै रहए। भले नहि कहितियै रहए हुनका, तऽ कहितियै रहए कनि भौजीसँ बात करा दिअ। आ से नहि करेलियै तऽ आब तऽ जे छै से हमरा सब बात सब भऽ गेलै। आब काल्हिए विवाह छियै। आँय, केकरो आओरसँ जे छै विवाह करै छै तऽ अहाँ ई बात कहितियै तऽ ओहि बातके तऽ हमरा स्थिति रहऽ दैतियै रहए ने, अहीँसँ जे छै से कोइ करतियै बात रहए। नहि भाभी, ई बात ओकरा नहि पता चलैके चाही, नहि तऽ ओकरा पता चलतै तऽ पता नहि ओकरा दिल पर की बीतै नहि बीतै, की सोचतै नहि सोचतै। ताहि दुआरे राजके राजे रहने दियौ। बौआ, ई बात तऽ सहिए कहै छियै, लेकिन ई बात सोचलियै तऽ थोड़े देरके लेल हमरो जे छै से बहुत दिलमे चुभि रहल यऽ आ अफसोच भऽ रहल यऽ, लेकिन अहाँ बहुत बड़ा गलती केलियै। अच्छा ठीक छै भौजी, एहन कोनो बात नहि छै। बस ई खुश छै ने, हमरा आओर कुछो नहि चाही। बस एकरा हम हँसी खुशी देखै लए चाहै छी। लेकिन बौआ, कहियो ने कहियो अगर हमरा ननदिके पता चलि गेलै तऽ की बीततै, अहीं कहियो। कुछ नहि बीततै, बस हम चाहै छी कि हँसी खुशी से शादी कऽ ले और घर परिवार बसा ले। बस इएह हम मनाइयो। तकरा याद के सहारे जिंदगी जी लेबै, जिंदगी लेकिन काटि लेबै। काल्हि अहाँ अयबे टा करबै, केन जात बड़ा सबके केन देखबै, जरूर, विवाहमे अयबे जरूर। करबै। केना नहि, हमर अयबै ने? प्यार के शादी रहतै, हमर मोहब्बत के शादी रहतै तऽ हम नहि रहबै ओकरा शादी में, एहन भऽ अयबै। सकै छै। लेकिन भौजी अहाँके हमरे क्रिया छै, ई बात अहाँ ओकरा कहबै, ठीक छै? आब तऽ हमरा हम मुँहक बात मुँहे छीन ली, हम केना की करू? ई अङ्गुरी काटलहुँ तऽ अपने घाव, ई अङ्गुरी काटलहुँ तऽ अपने घाव, हमरा तऽ दूध माछ दुनू बैरिन भऽ गेलै। ठीक छै भौजी, तऽ हम चलै छी। जाउ, नीके रहू। काल्हि खुना हम लेकिन आयब। ई नीक नहि केलियै जे नहि सारे बात बतेलियै की हमरा। करबै, खैर हमरा नसीबमे छेबे नहि छलै, हमरा किस्मतमे छेबे नहि छलै। कहै ने जोड़ी बन्धन ऊपरेवला लिखके भेजै छै, शायद ऊपरवलाके इहे मर्जी छलै। ठीक छै भौजी, सहिए चलै कहै छी हम। ठीक छै, दोसो आरके लऽ कऽ आबि जाउ। देखियौ कते बड़ा जे छै आकसोच भेलै एक दुनूके प्रेम प्यार, आ से आइ जे छै से काल्हि जे देखथिन जब विवाह एक दोसरेके साथ तऽ की बीततै, दुनूके अलग जे छै से जुदा हेतै। हे भगवान, हम तऽ समझ नहि आबै छै हम की करि सकै छियै। खैर जे हेतै से आब देखल जेतै। एखन हमरा शादी विवाह काल्हि बारात अयतै, सब देखैके छै, सब साफ सुथरा करैके छै। हँ दाइ, अंगूठी रसम करू। हँ मेहमान, आब अहाँ पेन्हैयौ, अहाँ पेन्हैयौ। आ किसी से तुम प्यार करो तो फिर इजहार करो, कहीं ना फिर देर हो जाए, कहीं ना फिर देर हो जाए, यही तो दिल चुराने का अंदाज होता है। ओ किसी से तुम प्यार करो तो फिर इजहार करो, कहीं ना फिर देर हो जाए, कहीं ना फिर देर हो जाए। मुबारक समा है, खुशी का जहां है, ये तो जमाना नहीं जान पाएगा। मेरा जो सनम है जरा बेरहम है, ये तो मोहब्बत का ये गुल खिलाएगा। यही तो दिल चुराने का अंदाज होता है। ओ किसी से तुम प्यार करो तो फिर इजहार करो, कहीं ना फिर देर हो जाए। प्यार करो तो फिर इजहार करो, कहीं ना फिर देर हो जाए, कहीं ना फिर देर हो जाए। किसी से तुम प्यार करो तो फिर इजहार करो, कहीं ना फिर देर हो जाए, कहीं ना फिर देर हो जाए। बड नीक लागलै दाइ अहाँके बिहारमे हमरा। मजा आबि गेलै, मजा आबि गेलै। जते खुशी भेलै से एतऽ कहियो नहि खुशी भेल रहै। नहि नहि बेर नहि मेहमान, अहाँ तऽ सुपर छी। अरे केहन जोड़ी लागि रहल छी हम आँय? बहुत बहुत नीक। की भेल, की भेल दाइ, की भेल बोलू? मंगल कतऽ चलि गेलै हमर दोस्त? मंगल हँ कतऽ जा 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 जा। चौकी तर में किया घुसिएते? कनहु गेल हेतै, तखन से झुमले झामले हन तऽ कतहु अपन गेल हेतै। अरे हमरा बुझा रहल या 5 मिनट गेल हेलखिन बाड़ी तरफ। हँ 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 बस सुनू ने। हँ बोलू ने। कहलहुँ कि हिनकरा लऽ कऽ अहाँ चलू अन्दर, हम आबि रहल छी। देखियौ देखियौ, हम तुरंत अहाँ केना जेबै? हम खोजि हम आबि रहल छी, हिनका लऽ कऽ चलू आइ अन्दर। गे भाइ। मेहमान चलू, कोहबर चलू, खिरखियानो के सेहो रसम जे छै भेल छै। चलू बुझियौ। चलू चलू घर चलू। भाभी ई कोन बात कर रहल हँ छी? सही कहै छी। मंगल, एतऽ तू की करै छी? कुछ नहीं, बस ऐसी ही। ऐसे यानी कि हमरा साथ ई शादीसँ अहाँ खुश नहि छी? आँय? केहन बात कहै छी अहाँ? अहाँके शादीसँ केना नहि हम खुश रहबै? हमर दोस्तके शादी रहतै, हम भला नहि खुश रहबै, एना भऽ सकैए? नहि नहि, कुछ तऽ छै जे हमरासँ छुपा रहल छी। देखू, बहुत भेल जे भी अहाँके मनमे चलि रहल यऽ, या कुछ हमरासँ त्रुटि भेल या दुख पहुँचल या दिक्कत भेल, हमरा अहाँ कहू। हम जानऽ चाहै छी जे आखिर अहाँ हमरा शादीमे ई नाराजगी कोन तरहके छै। अहाँ कानली किए? जरूर किछु ने किछु बात छै, बताउ, बोलू। की कहूँ हम अहाँके, अहाँ से हम बहुत प्यार करै छली, लेकिन ई बात हम अपना मनमे छुपा कऽ रखने छली। की? किएकि अहाँके सपना छलै कि एकटा पायलटसँ हम विवाह करी। उहे सपना पूरे करैके लेल हम बेंगलोर गेल रही ट्रेनिंग दै लए, आ जब हम एकटा पायलट बनि गेली तऽ अहाँके रिश्ता दोसरके साथ तय भऽ गेलै। ताहि दुआरे अपना प्यारके वहीँपर हम कुर्बान कऽ देलियै, आ जे भी अहाँके प्रति हमरा मनमे छलै, दिलमे बात छलै, ओ बातके हम ओतहि बिसरि गेलियै कि अहाँ दुनूके बीचमे हम दरार बनै लए नहि चाहै छलियै, आओर अपना प्यारके हम खो देलियै। एते बड़ा बात अहाँ हमरा से छुपा के रखने रही, और ओहि समय में अहाँ हमरा बतैली जे समय में हम अहाँ से बहुत दूर चलि चुकल छी। अब हम चाहे कभी नहीं हम वापस आबि सकै छी अहाँके पास। किया किया नहीं हमरा बतैली ई बात पहले? जे समय में साथ खाइ छलियै, पियै छलियै, उठै छलियै, बैठै छलियै, दुनू आदमी हर दुख सुख शेयर करै छलियै एक दूसरे से। अगर केओ हमरा बेस्ट फ्रेंड छलै तऽ ओ अहाँ छली। अपने दिल के बात हम हमेशा अहाँके कहै छली, लेकिन इतनी बड़ा बात अहाँ हमरा से छुपा के रखली और अंदरे अंदरे अहाँ घुटि रहल छी। कोई फायदा नहीं, कोई फायदा नहीं, अब बतेला से भी कोई फायदा नहीं। देखो अब अहाँ नहीं कानू, अपने आप के समझा लिअ, अपने आप के समझा लिअ। अरे दोस्त छी हम अहाँके ने, दोस्त बनि कऽ हमेशा हम अहाँके साथ रहब, हमेशा अहाँके पास रहब। जखन हमर जरूरत पड़त तखन हम अहाँके साथ रहब। बस कमी एतनी रहतै हमरा अहाँके बीचमे, फर्क एतनी रहतै कि जे दिलके बात अहाँ बतैतियै तऽ प्यार बनि कऽ अहाँके साथ रहिती, आजीवन अहाँके साथ रहिती। लेकिन अभी दोस्त बनि कऽ रहू, कोई बात नहीं, प्यार नहीं सही दोस्त छी। बस अहाँ हंसी खुशी से रहू, अहाँके खुशीमे हमर खुशी छै। चलू अहाँ एतऽ चलि एलियै, घरके लोक सब अहाँके खोजैत हैत कि पता नहि कतऽ चलि गेलै, नहि चलि गेलै। चलू हँसी खुशी से विदा करि दै छी अहाँके। ठीक छै। चलू।